जय विधाता जी की जय। एकटा से बूढ़ी माता रहै, दुनू प्राणी। तो शादी बियाह जवानमे होइ छै तऽ एक दिन तऽ लोक बूढ़ भइए जाइए। तऽ बचपनो झेल लैए, जवानियो झेल लैए, आ जहन बुढ़ापा अबै है तऽ बुढ़ापा बहुत भारी भऽ जाइ छै, बुढ़ापा नहि झेल पबै छै। एहिके लेल लोक कहैए जे अपन कर्तव्य बनाय आ कर्तव्य बना कऽ सुफल करी, जे बेटा होय बेटी होय तऽ आगू दिन ला आशा रहै छै सबके। कर्तव्य करू। तऽ ओहि बूढ़ा बूढ़ीके बालक बच्चा नहि भेल, आ बाल बच्चा नहि भेल तऽ जौले दुनू प्राणी जवान रहै तौले खयलक पीलक कमैलक, आ धर्म बहुत करे, धर्म बूढ़ा बूढ़ी बहुत करे। तऽ धर्म बहुत करे तऽ ओकरा भेल कि से एक दिन बुढ़ापा जे आयल ने तऽ ओकरा घरमे शक्ति नहि रहै चलैके, डण्डा धऽ कऽ चले। तऽ बूढ़ा कहलखिन कि से ए बूढ़ी, से आब तऽ हमरा शक्ति न कमाइके छै, आ न हमरा देहमे अवस्था है, न जथा है, न पथा है, नहि हमरा पुत्र है, न बेटा है, न बेटी है, ककर आस करू? से आब दुनू प्राणी मूड़ी घस के मर जाउ, घरमे न दाना है न पानी है। तऽ ओ कहलखिन कि से ठीक है, से अथी हम जाइ छी कि ककरो घरसँ माँगिके लाबे एक मुट्ठी चावल दाना तक बना कऽ खायब। तऽ कहलकै ना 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 ना, कभी न माँगिके खैली, आब माँगिके खायब, से आब ही ऐसन काम न करू। तऽ कहलकै तब कहाँ से लाउ? तऽ बूढ़ी कहलकै कि तऽ हमरा पासमे न कोइ चीज न है, हमरा पासमे कुछ न है, जे इतना दिन जे हम धर्म कमैली, धर्म जे कमैली से एकेटा हमरा पासमे धर्म है, हम धर्म बहुत कैले छी, जे हमरा पासमे जे धर्म है ना से धर्म है अछि, धर्म बेच देबै। तऽ कहलकै ठीक है जाउ, एहि प्राणके लेल तऽ कुछ करहीके होत। तऽ ओ की कलखिन बूढ़ी से एकटा तुल पूज नहा सोना कऽ तुलसीमे पानि ढारिके आ तुलसी से प्रार्थना कऽ कऽ एगो तुलसीके पात तोड़ि लेलखिन आ कहलखिन कि हे तुलसी माता, जे एतेक दिन जे हम धर्म कैली से हम अपन धर्म आइ बेचे जाइ छी, से हमरा पासमे तऽ कुछो नहि है, से हमर पतिनाथ मूड़ी घसैया। तऽ कहलखिन कि जब जे ओ तुलसी के पत्ता लेकर साहूकार के पास दोकान पर गेल, दोकान पर जे गेल तुलसी के पात लऽ कऽ, तऽ कहलकै हो साहूकार भाय, से हमरा ना से हम आइ धर्म बेचे अयलियै, से हमर धर्म अहाँ ले लू। तऽ साहूकार कहलकै बाप रे बाप, धर्म बेचतै तऽ हम कैला लऽ लेब, दोसरोके धर्मसँ तऽ हम पार उतरब, से हम लऽ लेब धर्म। हँ ठीक है, हम ले लेब अहाँके धर्म। तऽ उहाँ पलड़ा लेलक आ ई गेठरीमे जे तुलसीके पात बान्हिके गेल रहै, से तुलसीके पात कयलक कि जे लऽ कऽ आ एगो तला तराजूके पलड़ा पर धऽ देलक। तऽ साहूकार की कहलक बनिया, जे एगो तुलसीके पात पर तऽ इतना चावल चढ़तै, इतना चावल चढ़तै तऽ की भऽ हम दऽ दै छी आ ओकर धर्म खरीद लै छी बूढ़ीके। तऽ ओहिपर एक मुट्ठी चावल धयलक ने तो पलड़ा न उठलै, तुलसीके पलड़ा न उठलै आ चावलके पलड़ा उठि गेल। फेर 2 मुट्ठी धयलक, 3 मुट्ठी धयलक, 4 मुट्ठी धयलक, चावलके पलड़ा उठि जाय आ तुलसीके पत्ताके धर्म पलड़ा न उठे। होइते होइते कए मुट्ठी धयलक चावल तऽ ओ धर्म उठबे न करै, धरती तऽ धैले धर्ममे एते शक्ति रहै जे धर्म धरती धैले रहै, जे बाप रे बाप ई एते बूढ़ी माता जवानी से बुढ़प्पा से बचपन से धर्म कमल आई अली बेचे, तो तुलसी के पत्ता उठबे न करे। कि पित्ते कहलक बनिया उ साहूकार एगो चावल के छल्ली चढ़ा देलक ओहि पलड़ा पर। जब चावल के पलड़ा पर चढ़ेलक एगो छल्ली, फिर भी वो न उठल तुलसी के पत्ता, और छल्ली चावल के छल्ली वाला पलड़ा उठ गेल आ वो दोनों धर्म नीचा और चावल उठ के ऐसे हो गल पलड़ा। जे ऐसे हो गेल तब आ ओ बुढ़िया माय से देखे जे कब हमरा देत तौल के, कब दौल के देत न देत। एकरा होइते होइते बूढ़ी माय कहलक बाप रे बा, 1 मुट्ठी देलक, 2 मुट्ठी देलक, 5 मुट्ठी देलक आ छल्ली चढ़ा देलक आ हमर तुलसी के पात उठिए न रहल है। एहिके मतलब में हमरा तुलसी के पात में धर्म है, शक्ति भक्ति है, आब हम मुहरी रगड़ के मर जाए महज अपन धर्म न बेचे। बस बुढ़िया कहलक कि अथी तुलसी के पात ओहिमे से पलड़ा में से लऽ कऽ फेर ओहिमे घोटि गेल, तुलसी के पात लऽ कऽ आ बुढ़िया खा गेल, खा गेल आ कहलक आब जाइ छी दुनू प्राणी हम मूड़ी घरेड़ के घर में मर जाए महज धर्म न बेची। तऽ जय मुट्ठी यहाँ पलड़ा में चाउर चढ़े ततेक ओकरा वहाँ घरमे सम्पत भेल जाइ। बस छल्ली चढ़ेलक, छल्ली हो गेल, मुठ्ठिए मुठ्ठिए चाउर देलक, सब हीरा मोती भऽ कऽ ओकर घर भरि गेल। बूढ़ी जे अपन तुलसीके पत्ता खा कऽ घरे गेल आ बूढ़ा वहाँ मूड़ी घसैया आ रास्ता तकैया से आब लऽ कऽ आयत ई राशन तऽ हम आब देत बूढ़ीके कतऽ खाब, आब लायत तऽ खाब। बस ई की केलक, जब बूढ़ी गेल तऽ नहि कहलक कि से ये लैली देलक साहूकार कुछो। तऽ कहलकै कि यौ की कहै छी पतिनाथ, जे हमरा एतेक दिन धर्म कमैली जे जेना एना हम छल्ली चढ़ गेल, मुठे मुठे चावल देलक, मगर हमर तऽ धर्म उठबे न करी, हमर धर्म तऽ धरती पकड़ले है आ चा पलड़ा उठि गेलै। तऽ कहलखिन से बात। तऽ बूढ़ी जे गेल हाथ गोर धो कऽ तऽ घरमे देखे एकदम धम घर सम्पत से भरल। आ हाथ गोर धो कऽ बूढ़ी जे बैसल कि भगवान हुनका 56 प्रकार एगो थाली में बूढ़ी के आ गेल, एगो एको थाली बूढ़ा के आ गेल। 56 प्रकार बन के भगवान भेज देलखिन जे एते दिन दुख कटली तऽ कटली, आब दुख न काटल जब अहाँ दुख पर एतेक धर्म कमेलियै, धर्म गेली बेचे से हुनका भगवानो के लागि गेलै हानि, भगवानो के बहुत दुख भेलै जे धर्म गेली बेचे हमरा नाम के चीज। भगवान लोग धर्म करै छै भगवान ला। तो भगवान कहलखिन 56 प्रकार से बूढ़ो के देलखिन, बूढ़ियो के देलखिन। आब दोनों प्राणी जे दिन जियल से दिन अपन खाय पिए लागल आ खा पी के अपन भोग विलास कऽ के गेल। एहि के लेल कहै छै जे बचपन होय आ चाहे बुढ़ापा होय आ चाहे बेटी होय आ चाहे पुतोहु होय आ चाहे पोता पोती होय, केओ होय, अपन धर्म बना के रखेला। धर्म बना के रखे, माता पिता के सेवा करे, बड़े लोग के कदर करे, सबसे हिल मिल के रहे और अपन बुद्धि सज्ञान बना के रखी, अपन बुद्धि सबसे ऊंचा करी, ऊंचा करके अपन बुद्धि रखी जे सब दिन पार होय। आ ई जे लोग कहै छै ऐ सास ससुर के ई छै, सास ससुर जे अभिमान न करबाक चाही, सास ससुर के कभी न अभिमान करब। सास ससुर के माता पिता के पा भाग से सब कुछ मिलै छै। किया कही हमरो हमहूँ हमरो माता पिता पैदा कैले है तऽ हमरा मिलल माता पिता के कृपा से, आई हमरो केकरो हमरो के कृपा से हमरो बेटा पुतोह के मिलल, हमरो बेटा पुतोह के आगाँ जाकऽ मिलतै। तऽ एहि लेल कहै छी जे सब कोइ सुनो ई कथा, तऽ ये कथा सुन के अपना मन में हृदय में लगावे के जे ई कथा कितना दर्दनाक है। तो अपना अपना सब भाई बहन के कहै छी जे ई कथा चरण में लगा ले आ अपना अपना सब अपन सोच विचार ऊंचा करबाक चाही आ ऊंचा बना के रही। आ जे जकरा ई कथा पसंद पड़े जरूर सब्सक्राइब करब एकरा और घंटी दबाब। जय विधाता जी की जय।